मनुष्य जीवन के तीन मंत्र। खुशी के समय वचन मत दियल करू, क्रोधित के समय में उत्तर मत दियल करू, दुखी के समय में निर्णय मत लियल करू। जीवन के मंत्र, धीरे से बोलू शांति मिलत, जिद छोड़ू बड़का कहाय, भक्ति करू मुक्ति मिलत, विचार करू ज्ञान मिलत, सेवा करू शक्ति मिलत, सहन करू देवत्व मिलत, संतोष करू सुख मिलत। अतेक छोट कद राखू कि सब अहाँक साथ बैठ सके, और अतेक बड़का मन राखू कि जब अहाँ खड़ा भ जाए तखन कोई बैठल नहीं रहे। एक बहुत शानदार बात, झाड़ू जब तक एक सूत्र में बांधल रहत तब तक वो कचरा साफ करैत अछि, लेकिन जब वह झाड़ू खुलि जाइत अछि तऽ खुद कचरा भऽ जाइत अछि। एहि दुआरे हमेशा संगठन और परिवार सँ जुड़ल रहू और अलग भऽ कचरा मत बनल करू। मित्र लोकनि, अपने सबके जँ ई वीडियो नीक लागल हो तऽ जरूर मिथिला सूत्र एंटरटेनमेंट चैनल के सब्सक्राइब कऽ लेब और घंटी के निशान सेहो दबा लेब, ताकि अपने सबके एहने नीक नीक वीडियो सब अपने सबके समक्ष में जल्द से जल्द पहुंच जाए बिल्कुल फ्री में। और लाइक शेयर करे के लेल बिल्कुल नहीं बिसरब। धन्यवाद।